जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर में आइ अहाँ सबके स्वागत हम पूर्णियासँ कऽ रहल छी। जी हाँ, पूर्णियासँ, जकर एकटा शॉर्ट वीडियो अहाँ सब तक गेल हैत जे आइसँ जे छै पूर्णिया ई पैनोरमा, पूर्णियामे पैनोरमाके ई होम्समे श्री श्री 1008 शिव शक्ति महायज्ञसँ श्रीमद् भागवत कथाके आयोजन होमय जा रहल अछि और तकर शुरुआत जे छै एतुक्का सिटी काली मन्दिरसँ कलश यात्राके शुरुआत भेल अछि और तकर अगुवाई जे छै अपने सब देख रहल छियै जे संस्थाक प्रबंध निदेशक श्री संजीव मिश्र कऽ रहल छथि और माथ पर बड़का टा कलश लऽ कऽ 5 से 6 किलोमीटरके ई यात्रा कऽ रहल छथि और जे भगवानमे जे श्रद्धा छै से अपने सबके नजर आबि रहल है। तऽ हम कोशिश करै छी जे हुनकासँ बात करी और की उद्देश्य छै ई यात्रा से जनबाक कोशिश करी। मिथिला मिररमे अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। बहुत बहुत धन्यवाद। ई जे एतेक बड़का यात्रा अहाँ सब 5 से 6 किलोमीटरके ओतऽसँ सिटी काली मन्दिरसँ पैनोरमा ई होम्स तक जा रहल छी, एकर पीछा की उद्देश्य छै? देखियौ, सनातन धर्मके लेल, अपन धर्मके लेल हमरा सब बहुत दिनसँ सोचैत रही कि यज्ञ हुए। चूँकि कोशी सीमांचलमे एहि तरहके यज्ञ पहिने नहि भेल रहै, तऽ हम 4 सालसँ सोचैत रही कि हम यज्ञ करी, लेकिन कोरोनाके वजहसँ नहि भए सकलै रहै। अभी स्थिति सामान्य भेलै तऽ हमरा सब सनातन धर्मके रक्षाके लेल एकर लोकके आगाज करि रहल छी यज्ञके माध्यमसँ। आइ कलश यात्रा प्रारम्भ भेलैए सिटी काली मन्दिरसँ आओर पेरोरमा ई होम्स तक कलश यात्रा जेतै। तकर बाद पूजन हैत। पूजनके बाद फेर 1 बजेसँ 4 बजे प्रतिदिन 25 तारीखसँ 31 तारीख तक भागवत कथाके आयोजन भी छै, ज्ञान यज्ञके। ओहिमे पूर्व डीजीपी गुप्तेश्वर पांडे जी महाराज अयला यऽ आ हुनका तरफसँ आओर अहाँके माध्यमसँ, अहाँके मीडियाके माध्यमसँ जते भी लोकके देख रहल छथिन, हुनकासँ हम आह्वान करि रहल छियै, आवेदन रिक्वेस्ट करि रहल छियै कि अहाँ सब आउ आओर ई यज्ञके सफल बनाउ आओर पुण्यके भागी बनी। अपना घर नहि छलै और ताहिके बाद ई होम्स तकके सफर, एतेक बड़का उतार चढ़ाव देखैत एतऽ तक अहाँ पहुँचलियै, तऽ आजुक युवा पीढ़ीके की संदेश देबऽ चाहि रहल छियै जे कोन तरहक स्ट्रगल केलाके बाद इंसान एतऽ तक पहुँचै छै और ताहिके बादो जे छै अपन सनातन धर्ममे ओतबे विश्वास राखि कऽ? देखियौ, हम इएह बतायब कि उतार चढ़ाव जीवनके एक ई छियै, पार्ट छियै आओर ई उतार चढ़ाव रहै छै, लेकिन इएहमे सब काम होना चाही। आओर जेना व्यापार बिजनेस करैत अहाँ अपन धर्मके रक्षाके लेल भी किछु किछु यज्ञ आयोजन, पूजा पाठ करैत रहू, हम इएह युवाके सन्देश देबै। बहुत बहुत धन्यवाद। देख सकै छी अपने सब जे कतेक बड़का जे छै ई अपने आयोजक छथि जे अगुवाई केलथि हँ और ताहिके पीछा जे भीड़ अपने सबके नजर आबि रहल अछि से जी हाँ, अपन सबके मिथिलाके महिला सब। जे कहले जाइ छै जे मिथिलामे अगर पूजा पाठके बात होइ तऽ महिला सब होइत या पुरुष, सबसँ पहिले भोरे भोरे लोक तैयार भऽ जाइ छथि आओर श्रद्धा जे छै भगवानमे। आओर देख सकै छी अपने सब जे ई बड़का जे लाइन छै या हुजूम छै, तकरा देख कऽ अपने सब समझि सकै छियै जे कतेक कतेक श्रद्धा एखनो लोकके भगवानके प्रति या अपन धर्म, अपन सनातन धर्मके प्रति छै। आओर ई हमरा लागि रहल है कि सैकड़ोमे एतऽ महिला सब उपस्थित छथि आओर भोर एते ठण्डी आओर एते जाड़ा, जाड़क मासमे तखन जे छै से सब गोटे तैयार भऽ कऽ एतऽ एलथि है आओर 5 से 6 किलोमीटरके ई यात्रा पैदल, बिना चप्पलके, माथ पर कलश राखि कऽ, इहो एकटा मतलब दे बहुत बड़का श्रद्धाके बात छै। एहिमे बहुत पैघ श्रद्धा चाही। आओर एहिके बाद जे छै देख सकै छी अपने सब जे कोन तरहक भीड़ छै। जतऽ तक नजर जायत अहाँके, सैकड़ोमे जे छै से महिला सब नजर एती। आओर लगभग अपने सब देखे सकै छियै जे आयोजक जे छलथि हँ, प्रबंध निदेशक एहि संस्थाक संजीव मिश्र अगुवाईमे छथि आओर ताहिके पाछाँ पाछाँ जे छै सैकड़ोमे लोकक भीड़, महिला सबके भीड़। सब गोटे अपना माथ पर कलश लऽ कऽ जे छै से ई होम्स तक पहुँचतथि। आओर अपन सबके सनातन धर्ममे या पुरातन समयमे जाहि तरहक यज्ञमे जे आयोजन रहैत छलै, चाहे ओ घोड़ा होइ, हाथी होइ, रथ होइ, जाहि तरहक ढोल पिपही सब चीजसँ कयल जाइत छलै, आओर एखन देख रहल छियै जे एहि आयोजनमे ओ सब चीज अहाँके उपस्थित नजर आयत जे एकटा यज्ञमे हेबाक चाही। आओर आइसँ जे छै एहि यज्ञक 7 7 दिवसीय महायज्ञ आओर अहाँके भागवत कथाके आयोजनके आइसँ शुभारम्भ छै। आब हमसब यज्ञ कथा स्थल पर छी आओर अपने सब देख सकै छियै जे जाहि तरहक सनातन धर्ममे जाहि तरहक आयोजन होइत छलै, चाहे ओ घोड़ा होइ, रथ होइ, ओहि सब चीजके उपस्थिति अहाँ सबके एतऽ नजर आयत। आओर हमसब एखन यज्ञ स्थल पर छी। यज्ञ मंडप छै आओर एहिके पाछाँ जे छै कथा वाचनक पंडाल छै, जाहिमे गुप्तेश्वर पांडे जी महाराज अपन मुखारविन्दसँ अहाँ सबके श्रीमद् भगवत कथाक जे कथा छै तकर वाचन करता आओर अहाँ सबके ई सुनबाक जे छै परम सुखके आनन्द भेटत। हम एहि मिथिला क्षेत्रमे एहि क्षेत्रसँ जुड़ल जे लोकसब छी हुनका सबसँ जगह जरूर ई आग्रह करब, अपने सब सादर आमंत्रित छी जे जे सब एतुका लोक छी लग पासके एतऽ आबिकऽ जरूर एहिमे सम्मिलित होइ आओर एहि यज्ञ कथाके आनन्द जरूर ली। आओर जे सब नहि आबि सकै छी वर्चुअली जरूर एकर आनन्द ली। तऽ अपने सबसँ आग्रह अछि आओर लगातार हमर सबके टीम एतऽसँ अहाँ सबके अपडेट्स दैत रहत जाहि तरहके 7 दिवसीय जे कथा वाचन छै या यज्ञ छै तकर एक एकटा अपडेट अपने सब तक पहुँचाबैत रहब। देख रहल छी अपने सब जे काली मन्दिरसँ चलल ई कलश यात्रा जे छै से आब अपन यज्ञ कथा स्थल पर यानी कि यज्ञ मंडप तक पहुँच चुकल अछि। अपने सब देख रहल छी जे रथ पर छलथि हँ गुप्तेश्वर पांडे जी महाराज, उतरि कऽ जे छै से आब अपन यज्ञ मंडप दिस जेता। देख सकै छी अपने सब जे मंडप जे छै कतेक भव्य बनल छै। अपने सबके कैमरामे नजर आबि रहल अछि जे ई यज्ञ मंडप छै आओर ई कतेक भव्य बनल छै, कतेक मनोरम दृश्य छै। हमरा लगैत अछि जे जे गोटे एहि क्षेत्रके छी हुनका सबके जरूर आबिकऽ जे छै से एतऽ आबिकऽ देखबाक चाही आओर एहि यज्ञ आओर एहि कथा वाचनमे सम्मिलित हेबाक चाही, कियाकि एहि तरहक जे दृश्य छै, एहि तरहक जे यज्ञ छै या कथा वाचन छै से बहुत कम आओर बहुत शुभ अवसर छै। अपने सब आउ आओर देख सकै छी अपने सब जे गुप्तेश्वर पांडे जी महाराज आओर ओहिके लगमे जे छै संजीव मिश्र जे एतुका प्रबंध निदेशक छथि संस्थाक, सब गोटे जे छै से आब स्थल पर पहुँच गेल छथि आओर लगभग आब ई सब यज्ञ स्थल दिस आओर ओ जे पंडाल बनल अछि कथा वाचनक पंडाल ततऽ तक पहुँचता। आओर एहि तरहक जे मनोरम दृश्य छै बहुत नीक लागैत छै। अगर एहि तरहक अहाँ व्यापारी छी, अहाँ उद्योगपति छी, अहाँ जीवनमे बहुत सक्सेसफुल छी, ताहिके बाद जे धर्मसँ जुड़ल जे एहि तरहक यज्ञ छै या आयोजन छै से करेनाइ जे छै सेहो अपना आपमे एकटा बड़ पैघ महत्व राखै छै। आओर एतबे नहि, युवा पीढ़ीके जे छै एकर जरूरत छै आओर युवा पीढ़ी तक ई यज्ञ या कथाके जे वाचन छै से जरूर पहुँचबाक चाही। अपन जे सनातन धर्मसँ जुड़ल जे जाहि तरहक कथा वाचन छै या जे जे पूजा पाठ छै से हमेशा युवा पीढ़ियो तक ओहिना धर्मके रूपे आओर ओहिना जे छै उपहार रूपे भेँटमे भेटैत रहै। बीच बीचमे एहि तरहक यज्ञक आयोजन या कथा वाचन होइत रहै तखने जे छै आजुक जे युवा पीढ़ी छथि, आ देख सकै छी अपने सब जे ईसब त्रिपेक्षण कऽ रहल छथि, मण्डपके जे त्रिपेक्षण छै से कऽ रहल छथि। आओर अपने सब देख सकै छी जे कलश लऽ कऽ त्रिपेक्षण केलाके बाद कलशके मण्डपमे राखल जेतै, जतऽ ओकर स्थान हेतै ओतऽ ओकरा राखल जेतै आओर ताहिके बाद जे छै यज्ञके पूजा पाठके शुभारम्भ हैत। तऽ लगभग जे छै 5-6 किलोमीटरके ई कलश यात्रा आओर ताहिके बाद जे छै से आब आइसँ 7 दिन धरि एकर एहि यज्ञ एहि कथा वाचन चलैत रहत। तऽ अपना सबसँ आग्रह जे आबी। हमरा संगे एखन गुप्तेश्वर पांडे जी महाराज छथि, हम कोशिश करब जे हुनकासँ पूछी आओर अपने सबके आमंत्रण जरूर हुनका तरफसँ भेटत। अहाँ मिथिलामे छियै आओर आइसँ जे छै कथा वाचनके शुरुआत छै, तऽ मिथिलावासी सबसँ की आह्वान करऽ चाहबनि? हम सब मिथिलावासीके प्रणाम करै छी, सबके आशीर्वाद चाहै छी। अहें सबके आशीर्वाद से हम जे रास्ता पर चल रहल छी, अध्यात्म के रास्ता पर, भगवान के रास्ता पर, हमरा सफलता मिलतै, हमरा आत्मदर्शन होतै। अहाँ सबके बहुत बहुत हम अभिनंदन करै छी, प्रणाम करै छी। हमरा के आशीर्वाद अपन सब देऊ और धर्म के रक्षा कैल हम सबके कर्तव्य छै। अहाँ सब धर्म के, सनातन के रक्षा खातिर एकजुट हो भऽ जाउ। बहुत बहुत धन्यवाद। देख सकै छियै जे कहि रहल छथि जे अपने सब गोटे मिथिला के लोक जे छै सादर आमंत्रित छी एहि यज्ञ में, एहि कथा वाचन में अबियो और भाग लऽ कऽ एहिमे सम्मिलित होइयो, ताकि जे ई यज्ञ छै, कहले जाइ छै यज्ञ या कथा वाचन होइ, जतेक लोक आबै छै पुण्य ओतेक बढ़ै छै। तऽ अपने सब जे एहि क्षेत्र के छी जरूर आबी और एतऽ अपन उपस्थिति दऽ कऽ जे छै यज्ञ और कथा वाचन के आनंद जरूर ली। अपने सब देख रहल छियै जे हमसब पैनोरमा के ई होम्स के मेन गेट पर छी और देख सकै छियै जे हम जे बाइक पर बैसल छी हिनकर जे कॉस्ट्यूम छनि या जे परिधानमे ई छथि से कतेक नीक लागि रहल अछि जे बाइक पर, बुलेट पर और ऊपरसँ ई गन। तऽ केहन लागि रहल अछि कलश यात्रामे अहाँके भाग लऽ कऽ? बड़ नीक लागि रहल छै। बड़ नीक लागि रहल छै। तऽ ई परिधान मने केना डिसाइड केलियै कि एना जेबै एकदम झांसी की रानी टाइप? एना ई परिधान हमरा सबके एक आइडिया आयल है कि ई परिधानमे अगर जेबै तऽ बढ़िआँ लगतै, इसी कारण, यही कारण छै हमरा सबके ई परिधान आजमायके। तऽ कतेक कतेक नीक लागि रहल अइ ई पूरा मतलब ई 5-6 किलोमीटरके ई यात्रा बुलेट चला कऽ आओर कतेक नीक लागै छै जहन एज अ लड़की आओर एज अ ई बुलेट चला रहल छी, कतेक नीक आनन्द दै छै अपना आपमे से कनिको कतेक कॉन्फिडेंस दै छै? बहुत कॉन्फिडेंस दे रहल छै, बड नीक लागि रहल छै हमरा सबके एहन करैमे। हँ। तऽ की कहऽ चाहै छियै, आइ काल्हिके लड़की सबके एतबा दबंग हेबाक चाही, मतलब एज एन अटायर, खाली अटायरमे या फिर एकदम बोल्डली एतबा हेबाक चाही, एतेक बोल्ड? इतना बोल्ड होबे के चाही। हाँ। 1 बजे से लऽ कऽ 4 बजे तक श्री गुप्तेश्वर पांडे जी महाराज के मुखारविंद से अपने सबके श्रीमद् भगवत कथाक जे कथाक आयोजन छै से एतऽ हेतै आओर अहाँ सबके जे ओकर ओकरा सुनऽके मौका भेटत। आओर अपने सबसँ आग्रह अछि जे सब गोटे सादर आमंत्रित छी, एतऽ जे गोटे एहि क्षेत्रक छी एतऽ आबि कऽ एहिमे सम्मिलित हो आओर जे गोटे नहि छी, दूरके छी, से गोटे जे छै वर्चुअली कमसँ कम एहि यज्ञक, एहि कथाक आनन्द ली। आओर अपने सब देख रहल छियै जे एखन ई राधा कृष्ण बनल एकटा गाड़ी पर आओर ओहिके बाद लगातार जे छै जे शिव आओर गौरी, मतलब पार्वती आओर शिव जे छै से छथि आओर ओहिके बाद आओर लगातार हर गाड़ी पर हर अलग अलग परिधान पहिरने अलग अलग देवी देवताके के रूपमे सुसज्जित जे छै देख सकै छियै जे राम परिवार, राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, नीचाँमे हुनकर जे सेना छनि हनुमानके से, आओर ओहिके बाद काली मैया, अनेको संत, अनेको विद्वान, अनेको पंडित एतऽ उपस्थित छथि। आओर ई 7 दिन धरि जे 7 दिवसीय जे एतऽ यज्ञ आओर कथाक जे आयोजन हैत ताहिमे अपने सब देख सकै छियै जे कतेक रास संत सेहो सम्मिलित छथि। आओर आग्रह करब जे जे लोकनि एहि क्षेत्रक छी जरूर आबि कऽ जे छै ई एहि कथा यज्ञके आनन्द ली। आओर अहाँके क्षेत्रमे भऽ रहल अछि, अहाँके जगहपर भऽ रहल अछि, अगर उपस्थित भऽ सकै छी तऽ जरूर आबी। बहुत मनोरम दृश्य छै आओर बहुत हमरा लगैत अछि कि एहि तरहक जे सनातन धर्मसँ जुड़ल जे यज्ञ या कथा होइ छै से जरूर होबैत रहबाक चाही। आजुक जे युवा पीढ़ी छथि, आजुक जे नव पीढ़ी सब छथि, हुनको सब तक जे अपन सबके भगवत कथा छै से पहुँचक चाही, तकर ज्ञान भेटक चाहिए लोकके, युवा पीढ़ीके। काली मन्दिरसँ लऽ कऽ पेनोरमा ई होम्स तकके जे कलश यात्रा छलै ताहिमे जे गोटे छलथि, हम कोशिश करै छी हुनका सबसँ किछु गोटेसँ बात करी जे केहन लागि रहल छनि एहि कलश यात्रामे भाग लऽ कऽ। की नाम छै अहाँके? हमर नाम रूबी शाह छै। एतहि रहै छियै? हँ, हमर घर कुश्तीबाग छै। केहन लागि रहल है कलश यात्रामे 5-6 किलोमीटर? बहुत आनन्द, हँ, बहुत आनन्द। हम अहाँके की नाम छै? स्मृति चौधरी। केहन लागि रहल है अहाँके? नीक, बहुत नीक, बहुत बात व्यवस्था सब बढ़िआँ छै एतऽके। अहाँ एतहि रहै छियै? हँ, हम एतहि रहै छियै, एतहि नहि, मतलब प्रभात कॉलोनीमे हमर घर। जे किछु, मतलब पूर्णियाके छियै, तऽ की एतऽ मैथिली बाजल जाइ छै ओहि संख्यामे जेना लोक सोचै छै? बहुत गोटे कहै छथिन पूर्णिया या एहिसँ आगू जाइ छै तऽ मैथिली खतम होइत जाइ छै, तऽ की लागि रहल है कि मैथिलीके कतेक स्थान छै? नहि, मैथिलीके सर्वोच्च स्थान छै हमार हिसाब से, तऽ मैथिलीके खतम नहि हेबै वाला छै। हेबाको नहि चाही। तऽ केहन लागलै ई कलश यात्रामे एते 5-6 किलोमीटर, कष्ट नहि भेलै चलऽमे? कष्ट नहि, कष्टके अनुभूति नहि भेल, नहि भेल। ओ एकटा अलगे आनन्द आनन्द होइ छै साथ। देख सकै छी अपने सब जे कहलथि है जे मैथिली जे छै, लोक कहै छथि सिर्फ मैथिली मधुबनी दरभंगा नहि, हम एखन पूर्णियामे छी आओर लोक कतेक नीकसँ मैथिली बाजि रहल छथि या कोन तरहक मैथिलीके स्थान छै से अपने सब देख रहल छी। आओर कहलथि जे कष्टके अनुभूति हेबे नहि करै छै, चूँकि एहि तरहक आनन्द आओर एहि तरहक उत्साह रहै छै, चाहे ओ 6 किलोमीटर होइ या हमरा लगैए कि 76 किलोमीटर, जखन भगवानके नाम आबैत छै या श्रद्धा आबैत छै तऽ ओ यात्रा जे छै सरल बनैत जाइ छै आओर इंसानके ओहि यात्राके मे जे कष्ट होइ छै तकर अनुभूति होइते नहि छै। हमरा सब एखन यज्ञ मंडप पर छी आओर हमरा संगे एखन आचार्य ज्योतिष झा छथि। हिनकासँ एहि यज्ञके सन्दर्भमे किछु बातचीत जानऽके कोशिश करब जे कोन तरहक यज्ञ छै या कतेक दिन तक हेतै, केना हेतै, ताहिके बारेमे कनि संक्षेपमे अपने बतबियौ। ई यज्ञ 7 दिनके 7 दिवसीय यज्ञ छी जे महारुद्र यज्ञके नामसँ विश्व कल्याणके लेल ई यज्ञ प्रारम्भ केलथि हँ। ई संजीव मिश्रा जीके द्वारा ई पनोरमाके क्षेत्रमे ई यज्ञ आइसँ प्रारम्भ भेल यऽ। ई विश्व कल्याणके लेल आओर करोना महामारीके लेल जे आबैवला जे समय छै ओकरा लेल नहि आबै, एकरा लेल ई सालके अन्तिममे ई यज्ञ प्रारम्भ कयल गेल अछि आओर ई हैत आओर आबैवला जे साल छै हमर सुखपूर्वक हुए, धन धानसँ वृद्धि हुए, हमर भारत कल्याण हुए, आरोग्यतापूर्वक ई देश रहै, एहि कल्याण हेतु ई यज्ञ हमर आइसँ प्रारम्भ भेल अछि। इएह कामना कए कऽ ई हमर संजीव मिश्रा जी यज्ञके प्रारम्भ केलथि यऽ। यज्ञ होइत रहतै आओर 1 बजेसँ 4 बजे तकके जे छै कथावाचनके जे समय छै तहियोमे बेसीसँ बेसी लोक आबी आओर जे एहि क्षेत्रक छी विशेषकर तकरा सबसँ मिथिला मिररके तरफसँ सेहो आग्रह जे एहिमे आबिकऽ सम्मिलित होइ आओर एकर आनन्द ली, कियाकि एहि तरहक जे चीज छै से बहुत कम देखऽ लए भेटैत अछि आओर ई अवसरके जरूर हम चाहै छी जे नहि छोड़ल जाय। हमरो मौका भेटल अछि आओर हमहूँ अपना आपके बहुत भाग्यशाली मानि रहल छियै जे आबिकऽ हमरा एहि तरहक चीज देखऽ लए भेट रहल अछि आओर एकर आनन्द हम लऽ पाबि रहल छी। 7 दिन धरि ई चलिते रहत, तऽ अपने सबसँ आग्रह जे आबिकऽ एहिमे सम्मिलित होइ। बनल रहू मिथिला मिरर संग, फेर कोनो एहने पाबनि धर्मसँ जुड़ल यज्ञ, कथावाचन या आन तरहक जे अपडेट्स छै अहाँ सब तक पहुँचाबैत रहब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, पूर्णिया।